नमस्कार प्रणाम सम्पूर्ण गोटे के जय मिथिला जय मैथिली नहीं भेटला भेटला thank you thank you तऽ साथी सब आइनो अखन हम अहाँ सबके इन्फॉर्म नहि केलबै नहि केल कि लाइव अबै छी अपने ओहने सरप्राइजली चलि एलियै कोनो बात नहि बादमे देखब तैयो होतै अखन आइनो सब गोरा अपन अपन काम नहि हेबै तऽ केहन छी अहाँ सब Rakesh Kumar Sharma ji hi hi Rahul Jha ji Bablu Kumar official ji hello hi Dheeraj official ji hi Roshan Maharaj ji hello hi Sonu Kushwaha ji hi Rahul Ranjan Kumar ji good afternoon दीदी गुड आफ्टरनून तऽ सबसँ पहिले कहू अहाँ सब केहन छी आब अहाँ सब एहि बीचमे बहुत कमेंट कयने छली कि फूलो दीदी फेरसँ स्टार्ट करू काम कॉमेडी सब लाउ फेरसँ तऽ हमसब फेरसँ शूटिंग स्टार्ट कयने छी अभी एके बाजी नहि अभी धीरे धीरे कऽ रहल छी आओर अहाँ सब देखबो करै छियै चैनल सबमे वीडियो जाइ हइ अभी अहाँ सबके केहन लागै हइ आ वीडियो अखन बनबै छी तऽ केहन लगै हइ सेहो कहब हमसब तऽ सोचने छली कि हमसब बिसैरे गेल छियै अथी करऽ लए एक्टिंग करऽ लए लेकिन भगवान दया से अहाँ सबके कोन कोन कमेंट देखै छी तऽ नीक लगै है Sonu Kushwaha ji hi hello Somnath ji hello Ram Vriksh ji hi Priyansh Yadav ji hi Nandini Mukhiya ji hello Ram Khelawan Mahto ji Lahan में अहाँ एबै हाँ साथी सब जरूर एबै अहाँ सब यदि लाहान बहुत और कल बजे रहा कौन है वो एक बजे अहाँ यदि आसपासमे छी लहानके नजदीक या कनिका दूर कतहु छी तऽ हमरा सबके 5 गते इएह 5 गते जेना आइ 2 गते है ने आइ 2 गते 18 अगस्त है 3 4 5 19 20 21 5 गते बृहस्पति के दिन 21 अगस्त के यह भादो 5 गते फिल्म रिलीज होबऽ वाला है लहान के सूर्या होटल के हॉल में जे प्रचार में अहाँ सुनने हेबै लहान के 1 नंबर रोड मेन हाईवे से 50 मीटर भीतरी सूर्या होटल के हॉल में हमरा सबके कलकतिया वाली मैथिली फिल्म रिलीज भऽ रहल है अहाँ सब कहै छली ने हमरा ओ बाजी जे लाइव आयल छली तऽ लहान में लगाओ लहान में लगाओ वास्तव में बहुते गोरा कहै छली कि लहान में लगाओ के क्या तऽ फाइनली लहान में आब लागि रहल है 5 गते से बृहस्पति दिनसँ 21 अगस्त है तऽ जते नजदीकी दर्शक सब छी इच्छुक छी देखऽके लेल हमरा सबके मैथिली फिल्म तऽ जरूर आयब देखऽके लेल कथी कहू आब मैं क्या बोलू नाम पढ़ै छी ल जी राम खेलावन महतो जी एबै 5 गते अहूँ आयब साथमे अपन परिवार सबके लेके सेहो आयब आइनो कि अहाँ सबके मतलब हमरा विश्वास है कि अहाँ सबके बहुत नीक लागतै फिल्म कैलाकि आइ तक एते जगह हमसब हजारो पब्लिक सब देखलकै आओर सबके बहुत नीक लागलै तऽ अहाँ हमर सबके सोच तऽ एक ही किसिमके होइ छै सबके नीके लागतै। गेमिंग विथ स्मिथ जी कहू केहन हाल खबर है अहाँके। Sheetal Mahato ji hi, Vijay Singh ji hello, Manish Chaudhary ji Radhe Radhe, gaming man ji hi, Nepali bro ji hello, दीदी हेलो हेलो, हाँ शंकर जी हेलो, आयुष जी नमस्ते, Priyansh ji thank you, Indesh Rajak ji hi, Desi Chhora ji hello hi, Ramesh Patel ji hi, Roshan Khatun ji hello, Priyansh Yadav hi, Kajal ji hello, Deepak Rai ji, Roshan Maharaj ji, Hiren master ji, Sanjeev Mandal ji, Janakpur में कहिया फिल्म लगते? जनकपुर में कनी दिन बाद लगते, जनकपुर के प्रोसेस में है अभी। नंदिनी मुखिया जी बिग फैन दीदी, thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। Pankaj Das ji hi hello, Aagam ji hello, Manoj Kumar ji अंसा के बड़ याद आबत है। याद तऽ अबै है अहूँ सबके अबैत हेतै, हमरो सबके अबै। शूटिंग करऽ कालमे तऽ अभी बेसी अबै शूटिंग करऽ कालमे, लेकिन आब कथी करू कहू ने, जे चीज भऽ गेलै से आब वापस थोड़ी लाबि सकै छी। अहीं सब हमरा सबके समझबैत रहै छी कि आब ओते टेंशन नहि लू, आ जे बीत गेलै से वापस नहि अबै है, तऽ ओहूसँ हमसब सबर बान्हि लै छी। ज्योति कुमारी जी हेलो। अभी काटि दै छी, बादमे बात करब। Nepali bro ji, Sonu Kushwaha ji, gaming man ji, Pihu ji hello, Chetna Rashmi ji hello, Meenu Jha ji. Shikha दीदी फिल्म यूट्यूब पर नहीं हेतै? यूट्यूब पर तऽ ऑफकोर्स एकदम अयबे करतै, लेकिन कनिक टाइम लगतै। Roshan Khatun ji I am fine. फाइने रहू सब गोरा, हम तऽ सही कहब। चंदन यादव जी हाय दोस्त, हेलो। सत्य कुमार जी हम कतार से छी, हेलो सत्य जी। रमेश पटेल जी हेलो। कथी नाम है? एस नारायण रॉय जी, रो जी, सेट पर शूट नहि करै छी। सेट पर के सीन अहाँ सब देखने हेबै काल्हि परसू। सेट पर जाइ छी, कोनो एहन सेटके सीन रहल तऽ सेट पर गेली, शूट करी तब फेर चलि एली, ओतऽ रहै नहि छी। आब बात कथी भऽ गेलै, 2-2.5 महीनासँ छोड़ि देने छी ने, तऽ ओतऽ की कनि डैमेज सब भऽ गेल है, बहुते जंगल भऽ गेल एकदम। कैला कि मम्मीके दऽ देने कही ने लाइवमे इसी का। तऽ साथी सब, 2-2.5 महीनासँ छोड़ि देने छी तऽ पूरा घास जंगल भऽ गेल है एकदम। आ बुझले बात है, माटिके घरके केयर नहि करबै तऽ ओ घर ढलि जाइत रहै, कथी कते टूटियो गेल है, तऽ कनि ओकरा सेटअप करैमे टाइम लगतै। ओकरा हमसब आब फेरसँ, हँ। कथी के एक मिनट मात्र बात करू। हँ, हेलो। Speaker on. Hmm. A A B positive, A B positive कल चाहिए। ए बी पोजिटिभ म कसको छ, थियो, कसको त थियो? सन्जुको बी पोजिटिभ। राहुल। राहुलको एबी पोजिटिभ है। ओहि दिन रुक, म बुझेर भन्छु। ल ल ल, अञ्चलमा छ। हाई गरिदिनु दिवा, हाई। ए। हाई गरिदिनु सबैलाई, हाई। ल ल ल ल, म सोधेर सोधेर एक मिनट। ल, हेलो गर्नु। कनि पूछी त राहुल से, एबी पोजिटिभ ब्लड है? कनि पूछी त। ए बी पोजिटिभ अखन इमरजेंसी कॉल छलै। ए बी पॉजिटिव ब्लड के जरूरत अखन एकदम इमरजेंसी पड़ि गेल है, तऽ हमरा फोन आयल छलै आओर राम जानकी हॉस्पिटलमे है। पूछै छी ककर है अपना टीम टीम में, शायद ककरो ए बी पॉजिटिव है। हाँ, ए पॉजिटिव ए ककरो है ए बी पॉजिटिव। यार, हम ही चेक करबेने छलियै, ककर छलै? अरुण है? अरुण, अरुण, सुनू ना, इमरजेंसी कनि चलि एलै। अरुण, अपना टीम में ए बी पॉजिटिव ब्लड ककर है? ए बी पॉजिटिव हम ओहि दिन ककर तऽ चेक करैने छली। ए बी पॉजिटिव नहीं है, ए बी नेगेटिव है ना। नेगेटिव ए बी पॉजिटिव है। ओ एगोरा बहुत राम राम मुकेश नहि छै, मुकेश, ओकर घरवाली बहुत सीरियस काम है। ओ अधिकृत महिना ए बी नेगेटिव है, इसमें पॉजिटिव नहीं। है अपना टीम में ककरो है, हम ही चेक करबे नहीं, हमरा याद नहीं आबि रहल। वो गलत चेक कर तो पता रहे ये 3% होम्योपैथी। राहुल कहे ए पॉजिटिव। बी पॉजिटिव। साथी सब, यदि अहाँ सबके ककरो जनकपुरके आसपास छी तऽ यदि ए बी पॉजिटिव ब्लड है तऽ अहाँ सब सम्पर्क करब एक बाजी 9807688881 मे। अखन तऽ एकदम इमरजेंसी है, हमरो पता नहि चलै, अभी फोन एलै तऽ पता चललै। सॉरी टू से, सॉरी मैम, रिप्लाई नहि कर, दिमाग हिल गेलै। हँ, लाइवमे छी अभी। पता हम। अथी रुकू ने, हम ट्रांसफर कऽ दै छी। कहू, इस अथी देतै क्यू आर। नहि है ककरो? क्या? आंटी से पूछतो, ओकर कथी कोन है। आंटी सर आए है। वो बाहर। हेलो हेलो, हम अथिए भऽ गेली साथी सब, हमर दिमागे हिल गेलै। दिमाग दोसर दिसन चलि गेलै साथी सब, सॉरी। दिमाग कतऽ चलि गेलै तऽ सोचऽमे चलि गेलै कि ककर ए बी पॉजिटिव। हँ। बी निगेटिव। बी नेगेटिव ककर छलै? ए बी पॉजिटिव ककरा हम लऽ गेल छली जचाबऽ? मनीषाके। चलि गेलै। मनीषा तऽ चलि गेलै घर। तोहर कोन है? नहि चेक करै। हमर ओ पॉजिटिव है। साथी सब, यदि ए बी पॉजिटिव ककरो है तऽ प्लीज संपर्क करब 98 076 88 88 1, यदि जनकपुर के आसपास में छी अभी। अमरजीत यादव जी हेलो। दीपक राय जी, दोसर ठाममे करै छी। हँ, एम्हर ओम्हर, मतलब बहुते जगह है शूटिंगके लेल, टेंशन नहि है जगहके। जी प्रियांश यादव जी, जी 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 कहू। Thank you Roshan Khatoon ji, thank you एकदम। प्रज्वल कर्ण जी हेलो। यूट्यूब पर कनिका टाइम लगतै कलकतिया वाली फिल्म आबऽ में। जनकपुर के लागि सेहो एक हफ्ता के टाइम है। हेलो अनुभव जी। राकेश कुमार जी, एस नारायण जी, हम बिहार से है। Thank U S Narayan ji. Anshu Yadav ji hello. बहुते कमेंट नीचा चलि गेलै। हँ विकास शाह जी, महेंद्र नगरमे सेहो रिलीज करऽके सोचने छी। ओतऽसँ आयल छलै कॉल महेंद्र नगरके लागि। तऽ पहिले ई लहानमे ई 5 गते रिलीज होतै। भादो 5 गते, 21 तारीख, बृहस्पतिके दिन लहानमे, लहान 1 नम्बर रोड, मेन हाईवे 50 मीटर भीतरी, हम बिसरि गेल छी, 50 मीटर भीतरी सूर्या होटल के हॉल में रिलीज होबे जा रहल यह बृहस्पति के। आइ सोम है, मंगल, बुध, बृहस्पति, यानी कि 5 गते। तऽ नजदीकी दर्शक सब, हमरा बहुते गोरा कहने छलियै कि लहानके दर्शक सब कि लहानमे लगाउ, लहानमे लगाउ, लाइवमे जखन अबै छै तखन लहानमे लगाउ। तऽ आब लहानमे लागि रहल छै। सब गोरा आबि आओर हमसब सेहो सब गोरा कलाकार आबि, जते फिल्म कलाकार छी, 8-10 आदमी आबि अहाँ सबसँ भेँट करल, अहाँ सबके प्रतिक्रिया समक्षमे, अहाँके समक्षमे लिएके लेल। तऽ सब गोरा जरूर आबि। आओर जतऽ जतऽ आइ तक लगेली फिल्म, ततऽ ततऽ बहुत बढ़िआँ प्रतिक्रिया भेटल आओर बहुत प्यार भेटल दर्शकके, कैलाकि बहुत मेहनतसँ फिल्म बनेने छली आओर बहुत सोचिकऽ बनेने छली कि किछु नया करबै कहि कऽ, दर्शकके बढ़िआँ लागै, किछु नया करबै। तऽ ओहि हिसाबसँ फिल्म बनेने छली। लेकिन अहाँ सब जे प्रतिक्रिया देली, ओहिसँ खुश भेली कि मतलब हँ, मेहनत कामयाब भऽ गेलै कहि कऽ। तऽ जे नहि देखने छी, 5 गते लहानमे आबि कऽ देख लेब सूर्या होटलके हॉलमे। बहुते ऊपर छी हम यौ, कमेंटे नहि पढ़ऽ से। रिंकू जी हेलो। योगेश शाह जी, हम जरूर एबै दीदी लहानमे देखै लए। एकदम जरूर आयब योगेश जी। काजल जी हेलो। सुधीर कुमार जी हेलो। मेरा बर्थडे का प्रचार करके आज को डेट में। सुधीर कुमार जी, हैप्पी बर्थडे सुधीर कुमार जी, तुम जियो हजारों साल। ओना 1000 साल नहीं जिए लोग, लेकिन कह कह भी है। अहाँ जियो हजारों साल, सफलता के शिखर चूमू। आइ के दिन अहाँके बहुत स्पेशल होय। राकेश कुमार शर्मा, दीदी अहाँके एज? ओ my God, अहाँ हमर एज पूछ, कोई नहि हमरा से एज पूछे। कथी कहू हम अहाँके, हमर एज कते? अहाँ सब कोनो बात नहि, हमरा झिझक नहि है कि हम अपन एज नहि कहि सकी, से नहि है हमरा, ओहन अथी नहि है। जते है आदमी, अरे अब तऽ शादी भऽ गेलै, बच्चा भऽ गेलै ने, एज पूछे है लोग। रुकू ना कनी यार, केहन टाइमिंग में अलै कि मतलब हम लाइव में छियै, ओते देर से बैसल छली से नहीं एलै, कनिका देर रुकला कहू ना। तऽ साथी सब, हमर एज है 31 years, I am 31 years old, 31 वर्ष के छी हम। साथी सब, कहबै तऽ हम अथी देखा देबै, कथी कहै, सिटीजनशिप, सिटीजनशिप देखा देब साथी सब अहाँ सब। हाँ, के भयो? ए, एबी पोजिटिभ कसको छ ब्लड भन्छ? ए पोजिटिभ, एबी पोजिटिभ कसको थियो, मलाई यादै आइरहेको छैन। सुन्नु, त्यो पुराना प्यारको पार्ट जुन चाहिँ आएको छ, हो त्यो मलाई हेर्न मन लाग्छ। अहिले चाहिँ भएको छैन, अहिले पनि लाइभ हेरिरहेको। हो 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 हो। कहै छथिन शिशिर नन्हे जी, पिंगला सबके फेर लाबू। आब देखियौ, जे एक बाजी चलि जाइ है ताहिके बाद ओ अपन काम धन्धामे लागि जाइ है, जे मतलब आब हमही जे कतहु चलि जेबै तऽ थोड़े एहि भरोसामे रहबै, हमहूँ तऽ कोनो काम धन्धामे लागि जेबै। जे एतऽसँ चलि गेलै टीमसँ, ओसभ अपन अपन काम धन्धामे लागि गेलै, तऽ फेर केना लाउ? ओ अपन काम छोड़िके थोड़ी एतै। आँय कहूँ, ओ अपने जे गेल है से अपने काम धन्धामे सब खुश है। बेकारमे कैला टेंशन देनाइ, कैला टेंशन लेनाइ? जे है आब तहीमे करऽ पड़लै। हुनकरो वीडियो सब है, हुनकरो सब वीडियो सब देखू अहाँ सब। रितु झा जी, हाय दी। हाँ, हम उहे छी जे दीवाके चश्मा देलकै जी। एकदम हमरा याद है रितु जी, अहाँ सब आयल छली सेट पर, भेंट घाट कऽ कऽ दीवाके चश्मा गिफ्ट कयने छलियै। दीवाके चश्मा पसन्द चलि आयल छलै, ताहि दुआरे ओ अभी तक हम रखने छियै। अरविंद जी, हेलो दीदी, यूट्यूबर फिल्म नहीं आता? अतै, जरूर अतै फिल्म किछु दिन बाद। सुधीर जी, हमरा ओते टाइम नहीं है से अहाँके हम अथी कऽ के भेजू। अहाँके हम चिन्हबो नहि करै छी, अहाँके कथी नंबर है पता नहीं हमरा। Lalit Sahni ji, thank you so much. और साथी सब, एकटा बात, अभी जी ए भी ई चैनल पर लाइव आयल छी तऽ ओहि चैनल पर पुराना प्यार के पार्ट 2 है, तऽ जाके एक बार जरूर देखब। पुराना प्यार पार्ट 1 अहाँ सब देख ली, पुराना प्यार पार्ट 2 सेहो देखू और बहुत नीक एपिसोड बनल है। Thank you gaming with Smith ji. Hello Rajesh Paswan ji, चलि गेलै, चलि गेलै अथी। दीदी दीदी ये अटैक करता है। वहाँ देखली, हम गेल देखली। नहीं, ओकर ब्लड अथी ब्लड दोसर। हाँ, दीदी, हमर चेक करू तऽ। हम नहि छियै चेक। हमहूँ चेक करा लेती दीदी एक बार। कतै पहिले तोरा कथी बुझाइ, हम डॉक्टर छी से तोरा हम ब्लड चेक कर देबो? लाइव में पूछे है के के बा मारबो ना अभी। ई सब पागल बना देते हमें। ओ बाबू, ओ बाबू, हेलो दीभा, दीभा कतऽ है? दीवा बाहर बाहर छै, दीवा बाहर। टीवी देखू। ज्योति कुमारी जी, त्याग के बाकी पार्ट रिलीज करू एकदम रे। अहीं सबके कमेंट देख कऽ, अहीं सबके कमेंट के कारण से त्याग के बाकी जे पार्ट, 3 पार्ट आरो छलै, रिलीज के लेल हम एडिटिंग में लगा देने छी। एडिटिंग के लागि कहि देने छी, काल्हि रिलीज भऽ जेतै। ए बी I के त्याग के नेक्स्ट पार्ट काल्हि रिलीज होतै साथी सब। अहाँ सबके फरमाइश पे मात्र नहि तऽ हम हमसब कहि देने छली डिलीट कऽ दिएला जते खिंचाले खिंचाले छोड़ि दे जे होतै से होतै देखल जेतै डिलीट कऽ दे त्यागके जते खिंचने छी ने सभे डिलीट कऽ दे लेकिन फेनो अहाँ सब कमेंट देखली ने तऽ फेन कहलहुँ रुक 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 कहू कहू ने अहाँ सबके इच्छाके सेहो आदर करऽ पड़ै है ने आदर करब तब ने अच्छा तो साथी सब त्याग के नेक्स्ट पार्ट काल्हिसँ रिलीज होतै और अखन ते अहाँ सब जाकऽ पुराना प्यार पार्ट टू जाकऽ जरूर देख लेब पुराना प्यार पार्ट वन देख ली पुराना प्यार part two A V I music पर जरूर देखब अहाँ सब। हम डेली वीडियो देखै छी एस नारायण जी बहुत बहुत धन्यवाद। एलोन किंग जी हेलो। योगेश शाह जी एकदम जरूर आए, welcome है। और सब गोरा के फिर से कह दी कि 5 गते, यह 5 गते भादो 5 गते 21 तारीख बृहस्पति दिन लहान में फिल्म रिलीज होबे वाला है, तो सब गोरा आबि कऽ जरूर देखब। कतऽ? लहान के 1 नंबर रोड मेन हाईवे से 50 मीटर भीतरी सूर्या होटल के हॉल में। जी जी त्याग के राम खिलौन जी त्याग के नेक्स्ट एपिसोड काल्हि से रिलीज होतै और जे पुराना प्यार के पार्ट 2 है जाके एक बार जरूर देख ले। जी अभी नया मोहित जी नया सेट अभी नहीं बनेने छी, अभी कुछ टाइम लगतै, अभी रिकवर होइमे एते उथल पुथल भऽ गेल है, अभी बहुत उथल पुथल सब चीज एम्हर उम्हर एम्हर उम्हर एम्हर उम्हर भऽ गेल है। मतलब कथीसँ शुरू करू कथी करू कतऽ की करू कुछो नहि फुराइ है कि अहीं सब सजेशन दियौ कथी करू, अहीं सब सजेशन दियौ की करू केना करू से। दया राजवाड़े जी हाय भाभी जी कैसी हो? एकदम ठीक छी हम। सॉरी आह दऽ दऽ कऽ नाश्ता बने ताहि दुआरे। उषा देवी जी आप वीडियो नहीं बनाते, आप लोग बनाते हैं। अभी भी जाकर देखिए इस जिस चैनल पे अभी लाइव आया है उस चैनल में पुराना प्यार का पार्ट 2 है और कल से त्याग सीरियल का नेक्स्ट एपिसोड शुरू होगा और उसमें अंशा भी रहेगी और अंशा भी है थी वो कल से रिलीज होगा। छैन संजय जी ना, संजय भाई नाश्ता भएको छैन अब भन्छु। खुशी कुमारी जी मैं भी बिहार मधुबनी से हूँ, welcome खुशी जी welcome. महोत्तरी में राज राजा जी महोत्तरी में एतै कि नहीं फिल्म यो फूलो जी? महोत्तरी में एतै, महोत्तरी के गौशाला में लगाबे के सोचने छियै, देखियौ। प्रेमिला यादव जी हम नेपाल से हैं, welcome. कहै छी सिरहामे रिलीज नहि करू, सिरहामे तऽ रिलीज करिते सिरहाके 2 जगह, सिरहा माडेर सिरहा कल्याणपुर 2 जगह रिलीज भऽ गेलै। जरूर एकदम जल्द सिरहा, सिरहा कहै छी, सिरहामे फेरसँ लगबो करतै, लेकिन महोत्तरीमे सेहो लागऽवला हइ। बाँसके घर बहुत बढ़िआँ छै। बहुत बहुत धन्यवाद। वास्तवमे बाँसके घर पूरा पक्काके जगह लागै छलै, लेकिन ओहिमे सेहो प्रोसेस हइ, प्रोसेस फॉलो कऽ के होइ हइ। अधभैस मौर्या जी, अहाँ तऽ रील आओर रियल लाइफ दुनूमे बड्ड नीक एक्टिंग करै छी। हम रियल लाइफमे एक्टिंग करै छी, रियल लाइफमे एक्टिंग नहि करै छी, बुझलियै? आब अहाँ कथी सोचि कऽ कहलियै से भगवान जाने। रियल लाइफमे के एक्टिंग करियै? अहाँ करै छियै रियल लाइफमे एक्टिंग जा रियल लाइफमे? रियल लाइफमे एक्टिंग करै छी जे कॉमेडी करै छी, हमर काम हइ जे वीडियो बनबै छी, ताहिमे एक्टिंग करै छी। रियल लाइफमे नहि करै छी, रीलमे मात्रे करै छी। शायद I think अहाँ करैत होबै शायद रियल लाइफमे, अपना घर परिवारमे एक्टिंगे करैत होबै। हमसब नहि करै छी, हमसब नहि करै। सोमनाथ शर्माजी, केरलमा तपाईँहरूको कमेडी हेरेर दिन बिताउँछु, पारिवारिक कमेडी देखेर घर जस्तै लाग्छ केरलमा। ओ so sweet Somnathji, thank you. Bihar हम बहुते बाजी गेल छी विक्रम साफी जी, बहुत बार गेल छी बिहार। तऽ एनाहि जेनाहि रहबे करियै। रातिमे प्रोग्राम छलै तऽ सब टीम गेल छलै, हम नहि गेल छली, पूरा टीम गेल छलै। दामोदरपुरमे काल्हि प्रोग्राम छलै आओर आबऽवला दिनमे फेरसँ प्रोग्राम है बिहारमे। म रोक्नु न, लाइभ अब उ गरिरहेको छु। यूट्यूब पर फिल्म एते कनी दिन बाद। मनीष कुमार सिंह जी, मनसा कहाँ है? मनसा अखन कनि देर पहिले घरे गेलै, ओकरा किछु काज छलै घरे तऽ आइ गेलै, काल्हि चलि एतै। खाओ, तुम खाओ। खाओगे? दीवा खाना खाए कि नहीं? खाओगे? मेन परे है हल्का दीदी, हल्का। अरे दीदी। नहीं मारबो ना, देखी। दीदी या यार, तब तो चले भूपा कर का दिल की दीदी के मुंह देखली ने। कैसे एगोरा कथी कहै है, अधबैस, नामो सुनि कऽ हँसी लगे उनको। मुरला केकर नाम है? अधबैस मौर्या जी, कथी कह अधबैस मौर्या, अहाँ रुक न, अहाँ पहिले जकाँ जेहन नीक नहि रहली तऽ भाय अहाँ अपन घरवालीके देखू, दोसरके घरवालीके केला देखै छी? अपन घरवालीके नीक लागि गेलै, भऽ गेलै ने। भाय तू अपन घरवालीके देख ने यार, दोसर घरवाली नीक केला लगतौ तोरा? आय जे छी एकर घरवाली, मारो जूता से एकरा। को ना। हम्म हम्म अपन घरवाली नीक रह पड़लै, दोसरे घरवाली पर केला ना नजर रख यार। अरे शादीशुदा आदमी छी, बाल बच्चा वाला आदमी छी तऽ कथी ऐश्वर्या राय रहता है? हम्म? उम्र अनुसार हरेक आदमी के स्किन चेंज होइ है, बॉडी चेंज होइ है, मेंटालिटी चेंज होइ है, बुझलियै? अहूँ चेंज करू, अपन घरवाली के देखू। हम दोसर के घरवाली छी। अहाँके हम नीक लागबै तऽ अहाँके घरवाली थूरत नहि अहाँके घरे जा कऽ यौ। आँय तो साथी सब, केहन केहन आदमी सब रहे बेवकूफ। आयुषी रजक जी एक बार दरभंगा में लगाए, प्रोसेस में है, लगाएंगे जरूर, क्योंकि बिहार के लोग तो हम लोगों के एकदम प्रिय है, एकदम उनको तो दिखाना ही दिखाना है फिल्म। और यहाँ पे, यहाँ पर, वहाँ पर, हर जगह लगाना है। ओके साथी सब, तऽ इएह 5 गते 21 तारीखके बृहस्पति दिन रिलीज भऽ रहल है हमर सबके मैथिली फिल्म कलकतिया वाली, लहान में, लहान के 1 नंबर रोड में, मेन हाईवे से 50 मीटर भीतरी सूर्या होटल के हॉल में। यह बृहस्पति के सोम मंगल बुध बृहस्पति। यदि नजदीक के दर्शक सब छी तऽ जरूर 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 आबि कऽ देखब। और हम सब गोरा ओतहि रहबै ओहि दिन और भेंट जरूर करब सब गोरा आबि कऽ, और प्रतिक्रिया अपन जे होतै से देब एकदम। होतै साथी सब, तऽ ई चैनल पर काल्हिसँ त्याग सीरियल के दोसर एपिसोड सब अयतै काल्हिसँ, और ताले के लागि पुराना प्यार के पार्ट 2 जरूर देखब। ओके साथी, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के, बहुत बहुत धन्यवाद। ओके भाई, जय सिया राम। अखन के लागि जाइ छी फेर से लाइव एबै पूरा टीम के साथ। अभी हम अकेले चली तऽ अकेले चलि एली। ओके साथी सब, बाय, thank you Manish ji, बहुत बहुत धन्यवाद, thank you so much, thank you Manish ji.